साली, ये लबरी साली, ये लबरी साली, ये क्या या शर्म हो रहा है ना? की आबि गेलै, नहीं आबि गेलै से नहीं जान। देखिए आप चुप रहिए, हमारा साली हम जो बोले। साली जी। हाँ जीजा जी। देखिए अब तो लबरी के लबली ये रह गए आए। है सर महाराज हम की कर पुलिस वाला है, लवरी बोलते हैं आप। देखिए हमारा साली है, हम जो बोले हमने बोलते हैं। प्रशासन के सामने में कुछ भी बोलिएगा। हाँ, बोल। डार्लिंग। हाँ। ये रास्ता जो है तुम्हारे लिए परफेक्ट है, समझे? कते दूर है, हम थक गेली चले चले। अरे आप थोड़ के दूर है हमारा मौसी के घर, बुझे? हाँ हाँ वो तो खेत पार करेंगे और लबरापुर आ जाएंगे। हाँ, और जब मौसी के पास जाएंगे तो दोनों आदमी बिंदास से रहेंगे, कोई डर भर नहीं रहेगा। हाँ, सही बात कहै छै, हमर बाप के तो देखलो नहीं छै यहाँ के मौसी के गाँव। अगर मेन रोड से हम लोग चलते, हाँ, अभी तक धरा गए होते। धरा गेल रहिए रह, की सही बजै छी अहाँ, कोई ना कोई तो चिन्हे जैते ना। हमको बड़ा डर लगता है पुलिस दरोगा से, डंडा ऐसा जो है मारता है घींच करके चुतर लाल कर देता है चुतर। आइयो अगर हमर बाप आ गेलै सामने में तो हम की कहबै? अरे तुम उसको कहना, कथी? तुम उसको कहना कि मैं तेरे को नहीं जानता हूँ, तुम कौन है। बाप के कहबै कि हम नहीं तोरा चिन्है छियौ। तुम आसी को न चिनती हो। हाँ। हैं? हाँ हाँ से बात कहै छी। तुम हमसे प्यार की हो, प्यार की हो तो हमारा तुम सपोर्ट नहीं करेगी तो हम तो मारे जाएंगे बीच अरे में। हम अहाँके तो सपोर्ट करबै, लेकिन बाप के की कहबै कि हम तोरा नहीं चिन्है छियौ, तू के छ हमर? हाँ, हाँ, तुमको सही नहीं बात। चिनते हैं। हाँ, आ पुलिसवा जब पूछते कि तोर बाप हो तो की कहबै? तब हम तोरो नहीं चिन्है छियौ, ओकरो नहीं चिन्है छियौ। हाँ, उसको कथी नहीं के बाप चिन्हते। कहाँ से बात एल के? बस बस। हाँ, सही बात छै। तुम सपोर्ट करोगी तब हम जीवित रहेंगे, नहीं नहीं तो हम सही तीन बात साल के छै। भीतर में चले हम जाएंगे। अहाँ के भरोसा पर ना घर छोड़ के भागलिए। हाँ। आओ आओ, आप पहुंचने वाले। चलू। आओ। अपने थक गेली हम यौ। यवा डूबर भैला हो सौतिनिया के चक्कर में, पियवा डूबर भैला हो। राजा जी की बात, जहिया से गेली हम परदेश कमाए खटायला, घर वाले के याद नहीं आबैया। आप जाओ ना राजा जी, आप जाओ ना राजा जी, आप जाओ ना राजा जी। मौसी। क्या रे? आ गोर लगै छियौ, गोर लगै छियौ। खुश रह। अरे बदल खसुआ, तू आइली त आइली, ई छौरी जइया। हाँ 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 हाँ। क्या बोलता हमरा आगे? एकरा छौरी नहीं कही। की कही ओकरा हम? गोर लागिए ना, गोर लागिए ना, मेरा मौसी हुआ बूझा। गोर लाग, गोर लाग। आई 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 फट करो। मौसी आबी तोर पुतौ भेलौ। दैया के दैया। हाँ। तू वाला के जा वाला, तू पटना गेल छले कथी करे सगाई दिए पड़ला बाजार खसुआ ने तन। जे मौसी हम लाज विचार नहीं भेलो कनको की? पटना हम कहाँ गेल छलियै का? हम तऽ बाबू से बहाना कऽ कऽ हाँ। एकरे से मिले ला गेल छलियै का। ये दैया किया के कि एकरा दैया। हमरा भगा कऽ लऽ जाके छलै न, तें एकरा भगा कऽ लऽ एलियै हन। ओहो त भगा के तोरा ये घर मिलल छल आबे के? हाँ। जा के तो रास्ता में जाके कट मर जाइए जा। एकर नाम है बुधनी कुमारी। बुधनी आ कुमारी। हमरा से ई बहुते प्यार करै है। अच्छा, अपना बारे में ना अपना बुढ़वा बाप के बारे में सोचती ना रे। बज्जर खसतौ तोरा, हेजा में जाइबी तू। बोलियौ। कचबी धर लेतौ। अहाँ तऽ कहै छलियै हमर मौसी बड़ नीक छै, अहाँके मौसी तऽ बड़ खराब यऽ। समझा ले, समझा ले। मौसी। कह जाइ छौ तू तस निकल जो। देखे हम तोर बहिन पुत छियौ क, आँय? आ बहिन पुत बेटे दाखिल होइ है, बुझे? हमरा पीछा पुलिस लागल ही का। एकर बाप कसै, एकर बाप कसैया जे पुलिस के लऽ कऽ खेहारने घूरे, खोजने घूरे है। जे आखिर उ लड़का कहाँ गया मेरा बेटी को लेकर? क्या हुआ तोरा पास में के होता? हम कहै छियै घर में नुका के रख किछु दिन तक, एक बार मामला ठंडा जेतै तऽ हम चलि जेबै तब से बम्बई। की करू नहीं करू से नहीं जान, अब की करबै हम जे नहीं तो छे हम बही पुतिया। अरे इन्नी उन्नी भेजा दे, पुलिस वा पकड़ लेते त हा लाठी से जे मार मारत, की करू हम? कोनो बहिन पुत रख लै नहीं छी। तोर बड़की बहिन के बेटा भेलियौ। अच्छा। हाँ। तू हमर माथा ठिकाना पर रह दै छी आगे जे कुछ बाजी। हां। जे कही मौसी से कला तैयार छी का। हमरा जगह धरे अखनी नहीं तो हम पकड़ा जाए, हमरा पुलिस अंदर जो ताकी वाला के जो अंदर चल चल। चलो मौसी मान गेले, मौसी मान गेले। आ रुक रुक रुक, ई कोन ड्रेस पहिनना हो रे? शहर वाली छे, शहर वाली। अच्छा। हाँ। जो जींस पैंट पहनने है, जींस पैंट सिखा देबै तऽ साड़ियो पेट बांध। भगवान की करू नहीं करू से नहीं जान कता फंस गेली हम। हम तो सोचने छलियै ई शरद हुआ पटना जाके पढ़ाई लिखाई करते हैं, डॉक्टर आईपीएस बनते, लेकिन देखियो देखियो बियाह करके उठा के ले ले और वो की शहर वाली कन्या। हम पुलिस के की जवाब देबै? नहीं नहीं नहीं, नहीं हम इना नहीं होय दे। पुलिस वाला एते ने त हम बोल देबै की हमरा तऽ नहीं आइडिया। जाइ छी हम अब बर्तन बासन धो के खाना बना दै छी, अब की करबै हम? लबरी साली, ये लबरी साली, ये लबरी साली, ये क्या या शर्म हो रहा है ना? की आबि गेलै? नहीं आबि गेलै से नहीं जान। देखिए आप चुप रहिए, हमारा साली हम जो बोले। साली जी। हाँ जीजा जी। देखिए अब तो लबरी के लबली ये रह गए। है सर महाराज हम की कर पुलिस वाला है, लबरी बोलते हैं आप। देखिए हमारा साली है, हम जो बोले हमने बोलते हैं। प्रशासन के सामने में कुछ भी बोलिएगा? हम बोलेंगे नहीं तो हमारा साली है। अच्छा ठीक है, वो सब छोड़िए। दरगोजा जी की बात या? दरगोजा जी नहीं होता दरगोजा है। जी नहीं, दरोगा दरोगा जी होते हैं। ओ दरगोजा जी है तो ठीक है। की काम छै? कहलू अपन बउआ एलै। बउआ? घरबा। ओ तऽ पटना में छै ना? देखो ई यार कहै छै कि हमरा बेटी के लाके भाग गेलै। बेटी के लेके भाग गेलै? अभी अभी फोटो वायरल हुआ है, इनके समझे? लड़की का अपहरण हो गया है। हमरा लड़की को इनका लड़का लेके अपहरण फरार कर हो लिया गया है। है। देखिए टेंशन मत, कहलू एबो कैल अहाँ घर पर। की कहू? छोड़ी पकड़ा। सही सही बताइए। नहीं कहाँ एलै हन? देखियो हमरा बुझाय कि इएह घर में बुझलिए अहे ठाम बराबर आबैत रहिए हमर दरोगा बेटा जी घरबा। ऐसे नहीं होगा। की करते? चौकीदार। पागल छी। हाँ। हम पागल तलाशी छी, लो घर को। घरवा के हम रख लेब। हमर माथा नहीं है। अभी हम- देखियो बुद्धि नहीं है। देखियो सच सच बोल दियो बुझलिए। तो खसुआ कहाँ ले नहीं छै तऽ नहीं छै। देखियो ई हाँ, सब दरोगा जी। सवाल है, बोल दियो तलाशी ना। लीजिए घर के। अरे रुके, आप लोग चुप है, आप लोग चुप है। तलाशी। अभी हम पता करते हैं। दरोगा जी तलाशी लेना पड़ेगा। अरे हम लोग तलाशी लेते हैं घर के। दादी अखन हमर घर वाला नहीं छै त फालतू में हमर नाम फंसा छै। अच्छा अच्छा साइड होइए। दरोगा जी घर में तलाशी कीजिए। साइड होइए, साइड होइए। साइड होइए, आप साइड होइए। देखिए की करू, हमरा तो किछु समझ में नहीं आबि रहल है। सबसे बड़का हम गलती कर बताइए। हमरा हमरा लड़की को लेके भगाया। अहाँ के लड़की के लेके भागला त जाके खोजियो ना। अरे चोरी किया है दोनों, ये पकड़ा गया हो। दरोगा जी आइए आइए। नहीं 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 चलो दोनों को निकालो, निकालो दोनों को पकड़ के। निकलते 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 हैं। ये हमर से घर वाला के पता चलता पकड़ो, मिल गया, मिल गया। मिल गया, मिल गया। हाँ, इधर आओ, इधर आओ। चलिए चलिए दरोगा जी निकालिए। देखिए यार डर लगता है तुमको, डर लगता है। साला सब दोनों चोट में चोट लड़ा था। ये इसको पहले दीजिए दो डंडा। देखिए दरोगा साहब हमरा बेटा के नहीं मार, हमरा बेटा के नहीं मार, एक गलती में नहीं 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 मारिए मारिए। पकड़िए इसको उधर। तोरा एक तेरे बुद्धि हो ई काम कथी कली तू? एहने एहने कर्म करला तू सब। तोरा एते पढ़लियो लिखलियो। बाबू हम ओकरा से प्यार इधर आइए, तू प्यार कथी? इधर आइए। प्यार कर छा तू, सब संस्कार भूल गेली। कभी सोचली बाप के दो बारे में? डंडा लगाइए दरोगा जी इनको भी। तोरा चक्कर में मन करे कि दूध में जहर मिला के पी लूं। की बुझली? कुछो हम एकरे साथ जीव, हम एकरे साथ कुछ बाजे तोरा मारिए इनको। मिला देबो ठीक हो? हम ओकरे साथ रह, ओकरा बिना नहीं जिए ना एकरा हम काट के फेंक देबो हम। डंडा लगाइए बेरियल। जीने नहीं चाहे। दरोगा जी सही में उससे प्यार करता है। कुछ नहीं प्यार करते हैं। फिर कहता है प्यार करता है। इसको ले चलो, थाना ले चलो। इसको थाना ले जाइए। चलिए थाना ले चलते हैं। देखिए दरोगा साहब, अरे आप थाना आके बात कीजिए। और थाना पे आके बात कीजिएगा, थाना चलो। देखिए दरोगा साहब, अरे बच्चा है ये, गलती किया है, बहुत बड़ा गलती किया है। इसको ले चलिए जाइए। चलिए ले थाना चलिए चलिए। इसको, थाना ले चलिए। ले जाइए ले जाइए। उठना बना हमरा। बाबू क्या थाना रहता है? ये दरोगा साहब ये छोड़ दियो ना। पहले नहीं गलती कर रहे थे, ये सब रख करो सब तोरा कारण। ले जाइए ले जाइए चलिए थाना। ले जाइए। हाँ सबके टुकुर टुकुर ताकै छै का आय रे, गलत के गलते परिणाम होइ है। देखलियै प्यार मोहब्बत के चक्कर में फसलियै, पुलिस हमरा पकड़ लेलकै। अब नहीं जानि हमरा की होतै की नहि से नहि जाने, कोनो ठह ठेकाना नहीं है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केलहुँ से केलहुँ, लेकिन अपने सब एहन गलती भूलो के नहीं करब जे प्यार मोहब्बत के चक्कर में फंसब। बुझली? बियाह शादी करू, धूमधाम से करू, गार्जियन के मर्जी से करू, लेकिन लड़का लड़की के चक्कर में नहीं फंसब, नहीं तऽ बर्बाद भऽ जायत, बर्बाद भऽ जायत। अब हमरा होतै जे हमही बुझबै, हमही बुझबै। दरगोजा जी। दरोगा जी नहीं दरोगा जी हमरा बचा कऽ मारब। अच्छा बचा कऽ मारब।